हम अभिषेक झा सबके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल अपन ब्लॉग अभिषेक जोनमे। आओर कए दिनसँ वीडियो नहि बनबै छलहुँ हेँ, तऽ वीडियो नहि बनबैके ई अथी रहै, रीजन रहै कि अहाँके कोनो कोनो काम छलै, ताहिमे हम उलझल छलहुँ हेँ। आइ फेर फ्री भेलहुँ हेँ तऽ इसकुलपर आयल छलहुँ हेँ क्रिकेट खेलैके लेल, लेकिन आइ अहाँके क्रिकेट भेल नहि। आओर फील्डपर एखन नाइट मैच से चलैए, तऽ रातिमे ओतऽ चलि जाइ छी देखै लए। फेर सुबह क्लास भऽ जाइए, फेर आबै छी तऽ खाना खा कऽ ताहिके बाद नहा सोना कऽ तऽ इसकुलेपर आबै छी। अहाँसभ जेना देखते रहै छियै। तऽ मेन टॉपिक जे हमर रहै ने, तऽ मेन टॉपिक हमर ई हइ कि पीछाँमे देख लियौ, बच्चा एलै। ई बच्चा सबके खेला देखेबै छी अहाँके। चक्की खेलाइ जाइ छै, पता नहि चक्की कोन खेलके कहल जाइ छै। अहाँके एगो छोटा एतेटाके बॉल रहत आओर एगो लाठी रखने रहत हाथमे। एहि भागसँ मारत, ओहि भागसँ जतऽ गिर पड़ल ओहिके ई सब चप्पो कहल जाइ छै। खेलाके नाम शायद चक्की रखने छै। अहाँ सब कमेंट कऽ कऽ बतबियौ कि अहाँ सब ई खेला खेलने छी कि नहि। फेर अहाँ सबसँ मिलै छी अहाँके अपन चैनल अपन ब्लॉग अभिषेक जोनमे।